हेलो व्यूवर, व्यूवर स्वागत अछि अहाँके अपन चैनल पर। व्यूवर आइके एहि वीडियोमे हम बतावल जा रहल छी कक्षा 10वीं के मैथिली के चौथा चैप्टर जिनक नाम अछि चंद्रमुखी। हिनक लेखिका अछि लिली रे। लिली रे के जन्म पूर्णिया जिला के रामनगर गांव में 26 जनवरी 1933 ईस्वी के भेलनि। ई एकटा कहानी अछि जे चंद्रमुखी के बारे में लिखने अछि। एहिसे हम 8-10 गो ऑब्जेक्टिव क्वेश्चन बतायब जे बिहार बोर्ड में अहाँके 100% मिले के चांस अछि। और एहिसे 1 से 2 मार्क के ऑब्जेक्टिव क्वेश्चन पूछल जाए है, तैं 8 से 10 टा लेल अहाँके बहुत भऽ गेल। ओहोमे एक बेर अहाँ देखबै सब याद रहत। हम अहाँके कहानी के तौर पर कहैत चलब और ऑब्जेक्टिव के आंसर दैत चलब। अगर अहाँके वीडियो नीक लगत तऽ अहाँ वीडियो के लाइक जरूर करब और चैनल के जरूर सब्सक्राइब करब। और अच्छा लगत तऽ कमेंटो में कनि जवाब दऽ देब कि कोन चैप्टर के वीडियो अहाँके चाही, तऽ हम जल्दी से जल्दी अहाँके ओ चैप्टर के वीडियो बना के अहाँ तक जल्दी पहुँचा देब। चलू बहुत बातचीत भऽ गेलै। देखियौ पहिल क्वेश्चन अहाँ देख रहल छियै, लिली रे के जन्म कहिया भेलनि? तऽ ई अहाँके हम पहिले बतेलहुँ कि 26 जनवरी 1933 ईस्वी, मतलब एकर ऑप्शन बी सही आंसर अछि। चलू दोसर क्वेश्चन देखियौ, लिली रे के जन्म कतऽ भेलनि? इहो हम अहाँके बतेलहुँ कि रामनगर पूर्णियामे, ऑप्शन ए सही आंसर अछि। 3 नंबर क्वेश्चन देखियौ कते नीक छै। देखियौ अट्टा पट्टा चंद्रमुखी दाई के 5टा बेटा कोन कोन कहानी के उक्ति अछि? तऽ ई अहाँके अखन की पढ़ि रहल छियै? चंद्रमुखी। तऽ अट्टा पट्टा चंद्रमुखी दाई के 5टा बेटा, एतऽ से अहाँ मिला सकैए चंद्रमुखी अट्टा पट्टा। एतऽ देखियौ अट्टा पट्टा चंद्रमुखी, चंद्रमुखी से अहाँ मिला सकै छियै चंद्रमुखी। तऽ अहाँके ऑप्शन डी सही आंसर अछि। चलिए अब देखियौ चौथा क्वेश्चन देखियौ, चंद्रमुखी पाठ के रचयिता के छथि? इहो अहाँके बतबऽ पड़तै। अहाँके हम पहिले बतेलहुँ कि लिली रे, ऑप्शन ए एकर सही आंसर अछि। चलू देखियौ पाँचम क्वेश्चन अछि कि लिली रे के रचना कोन अछि? फेर वएह पूछैया, अहाँके बुझल यऽ ने लिली रे के चंद्रमुखी, ऑप्शन सी एकर सही आंसर अछि। चलू 6 नंबर क्वेश्चन देखियौ, चंद्रमुखी दाई के पुत्र अछि। तऽ अहाँ सबके बता दी कि चंद्रमुखी दाई के पुत्र फूल छलाह, ठीक छै, फूल। तऽ एहिके ऑप्शन सी अहाँके सही आंसर अछि, फूल। एहिके बाद देखियौ 7म क्वेश्चन देखियौ, माछ खेलासँ बढ़ैत अछि। ई बहुत अच्छा बहुत सुन्दर क्वेश्चन अछि। माछ खेलासँ अहाँके ऑप्शन ए बुद्धि बढ़ै अछि, तऽ ऑप्शन ए सही आंसर अछि, माछ खेलासँ बुद्धि बढ़ैत अछि। अब देखियौ 8म क्वेश्चन देखियौ, अहाँके 8म क्वेश्चन बहुत नीक क्वेश्चन अछि कि फूल ओकालति पास कयलाक बाद मायके प्रति मास कतेक टाका पठाबऽ लगलनि? देखियौ ओतऽ प्रतिभास लिखल छै लेकिन प्रति मास होइ छै, ठीक छै। ई जे अहाँके प्रतिभास यऽ एहिमे प्रति मास होइ छै, मतलब प्रति मास मतलब सब महीनाके कते टाका पठाबऽ लगला। देखियौ पहिने महीनामे ई 5 टाका पठेने छलै, कते? 5 टाका। फेर दोसर महीनामे 10 टाका, 15 टाका, 20 टाका एना, तऽ लेकिन प्रति मास पहिले 5 टाका पठेने रहै, तब 5 टाका, ऑप्शन ए सही आंसर अछि। 9 नंबर क्वेश्चन देखियौ, फूल चंद्रमुखी के कोन शहर लऽ जाय चाहैत छथि? तऽ फूल चंद्रमुखी के जब वकालती पास कयलाके बाद पाइ पाइ ताइ कमाए लगलनि तऽ फूल वकालती करै छलै मधुबनी जिलामे, तऽ अपना मायके ओ मधुबनी लऽ जाय चाहैत रहलनि, तऽ ऑप्शन डी एकर सही आंसर अछि, मधुबनी। चलू देखियौ एतऽ 10म क्वेश्चन और बहुत अच्छा क्वेश्चन अछि कि मरीचिका रचना पर लिली रे के कोन पुरस्कार भेटलनि। तऽ देखियौ ऑप्शन ए अहाँके सही आंसर अछि। आओर देखियौ साहित्य अकादमी पुरस्कार, देखियौ अगर अहाँके नहि याद रहत एहि तरहके क्वेश्चन कि कोन पुरस्कार भेटलै, तऽ मिथिलाके जतेक राइटर छै ने ओकर ओहि सबमे सबसँ ज्यादा सब राइटरके साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छै। ई नहि कहै छी अहाँके हम कि अहाँ उएह मारबै, अहाँके याद रहत तऽ OMR seat पर अहाँ साहित्य अकादमी पुरस्कार या जे पुरस्कार ओकरा भेटल छै से अहाँ लिख सकैए। लेकिन मिथिलाके अधिकतर राइटरके साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छै। अहाँके नहि याद रहत तऽ साहित्य अकादमी पुरस्कार पर टिक करब। हमरा उम्मीद यऽ जे अहाँके 70 से 80% अहाँके ओ सहीमे टिक लगत, बाँकी 30% भगवान पर छोड़ि देबै। चलू 11 नंबर क्वेश्चन देखियौ। तऽ एकर ऑप्शन अहाँके ई जे यऽ ने 10वां के ए भऽ जायत। चलू यहाँ देखियौ 11 नंबर क्वेश्चन देखियौ, चंद्रमुखी के बालकक नाम की छल? फेरसँ देखियौ रिपीट कऽ देने छै, पहिले बतेने छलहुँ कि फूल, ऑप्शन बी। देखियौ 12 नंबर क्वेश्चन देखियौ, फूलके कोन बीमारी भेलै क? तऽ फूलके देखियौ, फूल जब पैसा तैसा कमाए लगलै तऽ एकर माय चाहलकै जे आब हम अपना बेटाके विवाह करा दियै। तऽ विवाह कराके अपन मधुबनीमे रहतै आओर 2 कट्ठा जमीन ओ अपना कमाइसँ किनने रहै चंद्रमुखी जी। तऽ फूलके बियाह शादी तऽ भेलै नहि, बेचाराके कैंसर रोग भऽ गेलै। कैंसर रोग भेलासँ ओ मरि गेलै आओर जते जमीन खरीदने रहै सब ओकरे रोगमे लागि गेलै। ऑप्शन डी एकर सही आंसर अछि, कैंसर। चलू देखियौ 13 नंबर क्वेश्चन अछि, फूल केहन पुत्र छल? तऽ देखियौ फूल मायके प्यारा पुत्र छलै आओर मायके बेसी सम्मान करै छलै, मतलब मातृ भक्त छल, मतलब माताके भक्त, मातृ भक्त। ऑप्शन ए सही आंसर अछि। आ देखियौ 14 नंबर क्वेश्चन, चंद्रमुखी कतेक जमीन खरीदलनि? तऽ चंद्रमुखी अहाँके हम बतेलहुँ अहाँके 2 कट्ठा जमीन खरीदलनि, तऽ एकर ऑप्शन बी सही आंसर अछि। 15 नंबर क्वेश्चन देखियौ, 15 नंबर अहाँके सामनेमे देखा रहल अछि कि चंद्रमुखी के बेटा कोन काज करैत छलनि? तऽ इहो कहऽ पड़त अहाँके ओकालती वाला तऽ पढ़बे केलियै, तऽ ओकालती, ऑप्शन सी। अगर अहाँके वीडियो अच्छा लगे तऽ वीडियो को लाइक करबै आओर कोन चैप्टरके वीडियो चाही ओहो हमरा कमेंट बॉक्समे जरूर बतायब, कियाकि अहाँ लाइक करबै तब ने हमरा सबके उत्साह बढ़तै, तब ने अच्छा अच्छा वीडियो अहाँके हम अपलोड करब। तैँ अहाँ वीडियोके लाइक जरूर करब, लाइकेसँ हमरा सबके उत्साह बढ़ै छै। आओर हँ, अहाँ मधुबनीमे रहै छी या आसपासके कोनो गाँवमे रहै छी, मधुबनीके आसपासके गाँवमे, तऽ अहाँ हमर कोचिंग ज्वाइन कऽ सकै छी। कोचिंगके नाम अछि फंडामेंटल कोचिंग सेंटर मधुबनी। ई एकर अहाँके 2 ब्रांच अछि, एगो अछि चकदह चौक पर आओर एगो सुभाष चौक आओर गांधी चौक के बीचमे जे वार्ड नंबर 15 सूरतगंज पड़ैत अछि, ओतऽ अहाँके ब्रांच अछि। तऽ अहाँके जे नजदीक हुए, अहाँके संगी साथी या अहाँके कोइ हित अपेक्षित दोस्त सब हुए जेकर धियापुता 10वांमे पढ़ैत अछि, तऽ ओकरा अहाँ कहि सकै छियै ई बात। आओर हमर कॉन्टैक्ट नंबर ई अछि, देखियौ यहाँ 2 कॉन्टैक्ट नंबर अछि, पहिल डी कुमार सर जी के कॉन्टैक्ट नंबर, दोसर हमर अछि। तऽ अहाँ कॉन्टैक्ट नंबर पर जरूर सम्पर्क करी, अगर कोनो सहायता हमरासँ हैत तऽ हम करब। धन्यवाद।